देखी अङ्गनासँ अबै छियै। गे माय गै, माय गै, बुढ़िया तेहन हमरा चाय पिया देलक आ बिस्कुटो छलै हन। आ, गे माय गै, बड्ड दर्द करैए पेटमे। बाबा, हम कतऽ जाउ? एहि खेतमे चलि जाइ छी। आ बाप रे बाप, गे माय गै माय, कते दर्द हमरा करै छै। अच्छा, बैठ रहै छी। धान छै, बजबो करतै। अरे बाप रे बाप, गे माय गे माय, कते दर्द कर जाओ भगवान। रातिमे परोड़ के सब्जी खेने रहियै, बुढ़िया बुझाइए बड़ी। एतो देख लेबै, कुम्ही के काट कऽ नीक से आ माल के सानी लगा देबै। आहिरो बा, तू देखही एकरा, ये कनियो लाज शरम है कि न है? ये क्या चीज? ये क्या चीज? बाप रे बाप, ये कनियो अहाँ के लाज शरम विचार है कि ना विचार है? ई काटल धान में देखिए एक चोट हक देलकै हो। बाप हो बाप। है तऽ कथी भऽ गेलै? आ कथी भए गेलै? हमरा पेट में दर्द अखनो करिते है। कतऽ से भदवा चलि एलै, किया नहि गेलियै? देखी के तोहर बाप के खेत लगायल हो, के दादा के खेत लगायल हो, भदवा गेल। केना बजै छियै? अहाँ सबके लगे है तऽ नहि जाइ छियै खेतमे? हम केकरा खेत में चल गेली गे? के केकरा हम द्वार पर चल गेली? देखी त, है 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 है, तोरा और कोई नहीं दिखाई देलको है? कोई नहीं दिखाई देलको और खेत? कथी लए ना बजै छियै यौ? देखते सबटा धान काटल है का। ई जौन जे होते त की कहतै? तऽ उ जहाँ के सब- है ना खेत है। उ सब अपना हाथ के बात है। कतौ लोग के लागि जाइ है तऽ लोग की करतै? अपना हाथ के बात है। ट्रेन है जो छूट गेलै, दोसर ट्रेन न पकड़ लेतै। एना नहि बाजू। एना की बात है ये? एना की बात है? एते जोर से बजै छियै, लोग सुनतै तऽ की कहतै? अच्छा है जे सुनत जे। ई देखी त कते सुंदर कपड़ा लत्ता पहनले, लोल में लिपस्टिक लगेले, आ ई करम करे जाए ना रास्ता पेड़ा में कतौ बैठ जाए। यौ, हम अपना घरे नहि छलियै। अपना घरे रहिती तऽ अपने घरे जैती। केना अहाँ बजै छियै? जाउ ने। कहाँ जेतै ये? कहाँ जेतै? अहाँके लाजे ने हमरा लाज। जाउ ना। यौ, अहीँके माय बहिन होते ना केना बजै छियै? जाके अपना हरिया में हग लिअ। देखी तऽ। आयत हमर बहिन आ कहत, तब देख लेबै अहाँ। सात पुरखा के ना नोच को खोच देत तऽ फेर कहब हम। अखने हम जाउ दीदी ना। के बोले लेबै छी। रुकू दीदी गे। पहिला गे दीदी। देखी तऽ। रुक आइ छी। हम जाइ छी। हम चलि जाइ छी। कहीं बकरीके थरमे राख देबै आ कहीं की करबै, गायके थरीमे राख देबै। सब दिन राखऽ पड़ै छै। आ कान कान कोन कोन धोती सब उठा उठा लऽ जाइ छै घूरा फूका ला। देख लेबै तऽ गत्ता ममूर। दीदी गे दीदी। देखी की। बाप रे बाप। की भेलौ? गे की होतौ? हाँ। पचकठवा खेत न हौ काटल धान। कटा गेल छी? कटा तऽ गेलौ। हाँ। बाप रे बाप, ओही खेत में के बीचे पर बीचे बीच में बैठ कऽ एक चोट हक देलको। ये के? गे के हकतौ? गे फोचाई के पुतहु गे। बाप रे बाप। फोचैया। हाँ। ओकर ई मजाल, हाँ, कान में के झुमका बंधक रख के, आ हमरा नहीं रहे जौन बनिहार के देवे ला पाई, तऽ हम बंधक रख के कान में के आ तब हम खेती करबेने छलियै। यो ई धान पर हम आस लगेने छी आ धोची ओहि में बैसल छलौ। ओही खेत में खाना फेर छलौ। हाँ हाँ। अब जौन जतै धान ओते दूर के धान तऽ हमरा नुकसाने होय। चल तब तो हम बाप रे। घर हाँ। में दिया। बाप रे बाप, एहन जगह हमरा झाड़ा लागि गेल जे ककरा खेतमे गेली जे ई झड़ो नहि फिरऽ देलक हमरा आ बेइज्जतो कऽ कऽ छोड़ि देलक। एहन बेइज्जती केलक जे हमरा जिन्दगी भरि याद रहत। हैं, हँ तऽ किछु नहि फुराय। एतेक पेटमे दर्द करैए अखनो तक। एक तऽ एहि बुढ़िया लगमे गेलियै, बुढ़िया चायमे कथी धऽ देने छलै, एगो बिस्कुट देलक खाइ लए। आँय, अपना घरसँ हम खाइयो कऽ नहि गेल छली। ई छौड़ाके एको रत्ती रे बचैया, रे बोहा कोता निकाल जा जा। काटा छौ ससुर तू बाजा या छलवा। ये रहलो रह। ए भला, ए भला के भोगतन ए भला है। ठोकचैया से बट के पगड़ी ल के जब घूमै छौ गांव में, हां, दोसर के खेत में एक एक ढाकी तू होगे छै जे बोहा के बेटी, मोहे के पोती, टाटी वाली, फौती वाली है जा वाली। सुनते रखी। हाँ? मुंह बंद करू। हाँ, मुंह बंद करू ना। एले हन। बाप रे बाप, कान में के झुमका बंधक रख के हम खेती बाड़ी करने छलिया आ ताई खेत में जाके ई हमरा झगड़ा फिर देलक आ वो एक ढकिया। हाँ? आइए। जन बनिहार ओहिमे ओहिमे के लात रखतै। सुनू ने। हाँ। देखियौ, हमरा दूटा बाथरूम हाँ। बुझलियै, लेकिन ओकरो कतौ ठेकान छै। हमरा पेटमे बड़ी जोरसँ दर्द करऽ लागल, बुझलियै? तऽ ताहि दुआरे जाकऽ नुआ बस्तर जे भऽ जेतै तऽ एहिके चलते अहाँ खेतमे हम बैस गेलियै। तऽ की भऽ गेलै जे अहाँ एतेक आमिल पीने? दोसर के खेत नहीं सूझल अहाँके जे हमरा खेत में बैसली? हाँ? तऽ जहाँ सामनेमे पड़लै ओतै हम बैठ गेलियै, तऽ की आ भऽ जहाँ गेलै? के ससुर मिलत ना तऽ खापर से चाय फोड़ दीते। के आई बोहा के बेटा के श्राद्ध कर। हां, कत गेलै फचैया बोहक पोता? ओकरा आई महारानी के डोला में राख देबो। निकाल, निकाल रे पगड़ी वाला रे, पुतो के चलवा झाड़ा फिर हमरा खेत में, जानते ना लोग सब। हां, हो तो टोल पड़ोस के लोग, ई बोहे के पोती फचैया के पगड़ी जे छै, ई मौगी भक्ता ली से हमरा खेत में धान के पसी पर झाड़ा फिर के भाग गेला। सुनू ना। ओ एक ढकिया। अरे सब हाँ? सुतल जे हेतै ओहो उठि कऽ जागि जेतै। अहाँ ततेक जोर से जागि बजै छियै जेतै? जे लोक की कहतै जे हे, देह नहि छुए ना हमरा कहि रहल छी। तऽ हम पानियो जाइ छुले छी कि नहि छुले करै छी? हैं? हम जाइ छी। अरे मनसा रे, मुँह बंद रे नहीं निकला छ फचैया रे पगड़ी वाला, नहीं निकला छ, जाइ छो पंचायती बैसब। चुप ना। पंचायती बैसब। ए चले। देखी, देखी, चल। अरे 10 गो पाँच के बैसाबै छियै। अरे हम गोर पैर लगै हाँ? छी, बुझलियै? हमर बात मानू अहाँ। जब तक एकर संग नहि करबै तब छोड़ऽ वाला नहि तक छियै। नहि पड़ै छै। देखियौ तऽ। आ ये हाँ? उहो कोनो लोक के रोकै वाला छै? रे समाधान के ओहि कोनटा सब पर खेत के देखै छलियै बड़का बड़का लदार, तऽ हम कहै छलियै कोनो छोड़ा मनसा गांजा भांग वाला रहल होतै से झड़ा फिरते नहि होतै। हमरा की बुझल छल, या मौगी के बड़का बड़का चोत रहै छै, या मौगी झड़ा फिरले होतै। चुप नहि। चल। सौ सौ उठि हाँ? जा। साउस उठ जातो तऽ लाज नहि भेलौ जे हमरा खेत में झाड़ा फिरे गेले गे? के लाज नहि भेलौ जे भैया अपनी के तोरा साठ पुरखा के मुंह में कुत्ता से पेशाब करवा लियो? पहिला न हाँ? सब खेत में जाकर फिर सकै छै, लेकिन हमरा खेत में ना फिर मर दीदी। हो छै हमर भाई आलू जे हमर भाई। हां चुपू, हां चुपू। हाँ, भिखारी, भिखारी काका के पहले सुनू, सुनू। भिखारी काका के खेत में से आलू, हम आलू जे खन लेले रहे हमर भाई, तऽ अहाँ के ससुर पगड़ी वाला हमरा 1100 रुपया दंड देबै। अगला बेर हाँ? हमरा याद हमरो। चार गो आलू की खन लेलक हमर भाई, 1100 रुपया दंड करबेने रहे अहाँ के पगड़ी वाला खोजैया। आ चल, पाँच पैसा भाई परमेश्वर पैसा भाई। आ देखिए तोरा झाड़ा फिर नहीं पर महंगा पड़तो। चल। मैं आ गई मैं, ई तऽ गेलै तऽ आगि लगनिया भरि गाँवमे लोकके आब कहतै कोन दर्द हमरा उठि गेल, एकरा खेतमे जाकऽ हम झाड़ा फिरली। आब ई भरि गाम हल्ला करै छै। बुढ़वा सब उठि गेल हेतै, कहबे करतै बुढ़वा जे कथी लए अङ्गनामे आबि कऽ ई हल्ला करै छै। गे मैं आ गई मैं, हमरा तऽ कुछ पानियो नहि हम लेली।